गैला न गय जल्दी से खाय ला देबी तब ने धान काटऽ जेबै बार कुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे। माय गे, कते वक्त आयल छी कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ? ये कटनी में रौद में गरमाय है, भोरे बना देबी तऽ बजर की तो पर चढ़ल है ना भोरे से। हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै, अहाँ करै छियै? बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही। तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबे से तऽ कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला? कनका तऽ रुकबै तऽ नहि होतै। देखियौ, हम ही चिचियाइ छी, एकर बात सब होइत रहे जखने तखने लड़े वाला। इहे मरद हो जो बर्दाश्त कैने हो, बुझला ही ना? दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से। आ यह मौगी है सब बर्दाश्त करने, नहीं तो दिन रात कुट्टम पिट्टा करती। इनका तो कथी बर्दाश्त करै छै? तो कथी बर्दाश्त करै छै? भऽ गेलै ना। जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल। आधा घंटा रुकब, हम बना के तैयार। हम नहि रुकै छी। जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे सब काम करतै ना, अहूँ जन छियै। जे तो तऽ दोसर खेत में काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै? हम जाइ छियै, बुझलही? आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ। लऽ के एबै? हाँ, तऽ कथी है, तऽ हम बैठल रहबै? अहाँ 10 मिनट छुट्टी। नहि, 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जेतै, हमरा 4 बोझा तऽ बोनि एतबे हैत ने। अच्छा ठीक है, जाओ जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ, कनिका लेटो है तऽ नहि चिचियायो, आर हमारे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हौ, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलौ। भोरे भूख लागि गेलौ आइ रौ? आय। अल्लाह डुआ नहीं एलु, कतऽ रही? भरि दिन मौगी के कोचा में रही रौ। हौ की जान ये आबे हो। अरे देखली, निमन का धान दिस पहिले पाइ धऽ लेले, केहन छै? आय। निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड से के कटतै? है कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो, हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही। हाँ। हाँ, निकला के मन नहीं, एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ। तऽ अते लेट के चल जेतै? गै दैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है, बुझलाई? भूखले छी, नहीं रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ एलियै। तऽ हम कोन खा के आयल छियै? हम तऽ भूखले आयल तऽ छै। कथी किसान गेल। भैया अभी तक ला नाश्ता लऽ के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला, बुझलाई? रुकै, हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हबर हबर। है यही कात आवा ना, ई कात हैया। कोन कात? हैया धरा ना हैया। कोन ई पात। कात से करते तऽ नहि होतै। अच्छा ला, तोरा जहिया से मन तहिया से काट। साइड से करैया, निमन का धान सब काटि लेलक। हाँ, हमारा यह सब पाइ हो, देख। देखी। अरे हाँ। हमरा जगह जब बाजी लगेबे ना हाँ तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ, एगो गीत गाबा ना हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबा ना, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना, अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ। आय, आय। आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छा नी? हौ। रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा अबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छा, से सब रंग गीत गबै छा। दैया गै कोढ़ीबा, भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब। किया ने गेलै, पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रही ललाइ। देखली हे? आँय। जमे टिकरी सठा देली। तऽ लेकिन हकमि जाइ छी रे, आ खैने नहि छी से आ भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ। भूखले आयल छी। देखी ना, 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहीं कह के दैहा खाइ ले। की कहै छै, कमाइ छी, खटाइ छी आ भूखले पियासले रहै। लागल होइ। के दुने ल हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाउ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइके। आब नहि जेतै। भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के तऽ भागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घर वाली टिकटॉक बनबै हौ? अरे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक, तो रुक, घोची के हम करे जाने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ना तब आदमी की कहता या लडुआ के घर वाली जाए हे टिकटॉक बनबे कथी कथी कहता। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना कैलियै। एकरा ला जम्मे कुछो आनि देलकी। ओहो सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाओ। लाउ लोटा हाथ धो साग के। कैलियै। तऽ सवेरे लकेल लैके तऽ कथी हाथ में कोढ़ी फूटि जायत? नहीं, हम मशीन छी, आदमी छियै। वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही, मशीन बुझने, चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन ई टिकटक के भोग बनल है? हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सन रखली धोची के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ, तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छी तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल अइ की, तऽ कहलियै अठीबा के बजेने आउ ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनबे ला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे, चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कथी छिकै लगी फिल्टर में? बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। ये ठीक है। यो यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला? हाँ, कुछ। आ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छिला। हम गीत गए? हाँ हाँ, गीत गाओ। तऽ चालू करिए। हाँ। हाँ, रेडी, जाने 1 2 3, ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मैंने एहन कोई गाना के होय है यौ? बा। केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी। कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। तऽ हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बूझी जी स्पीकर फाटल है तऽ केला बजेले हमरा आइ? ला ला, दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबै। एकेटा गीत नहीं पिताउ ने, ला गाउ ने। पागल बना के गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे, किया गे जान दिल के तोरा हम गिरा कऽ धऽ देबै। खून बनि कथी कथी है? आँय? कथी कथी है गाय? आँय, हम भूखले प्यासले खेत रे, हमरा दम निकलैया आ टिकटक के बहु बनै छै। आँय, खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै। कथी है टिकटक? कथी है टिकटक? अबै छलियै हम। छोड़ि देबऽ मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल नहि भेट। तो कथी छै? आइ दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो, बजल को तब एलियो। तब तो एले कैला? मौगी बजबे तो दौड़ कऽ चलि आबै छै। हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले? नहि एले। निकल के टिकटक डांस वाला छलिए ना। डांस भाग भाग भाग, जन पिटा कऽ निकाल हमरा घरसँ। आइ दिनसँ हमरा घरके आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा गे काम काज नहि फुराइ है? हाँ, जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जरे? तोरा खेतमे नहि जाइ चाही, खाना बनैया तऽ नहि लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया, लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छै, नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नूनके कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ि दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ि दो ना। खबरदार, मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तो। ये मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजने ओने छोड़ि देबौ। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहि करबै, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहि खाइ देबै, नहि मोबाइल देबै। आ देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। आँय? केकर फोन एलै बे? रुक। हाँ हेलो। अरे टाटी वाला मसरुआ, तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहैया I love you. Hello. हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धका ओइ जीजा के हमरा I love you कहऽ वाला के। हमरा आँय? कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बा। ये तऽ तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै से नहीं हौ तू तऽ हमर घर फोड़ि देबे राख। उ ओहने मजाक नहीं करे जीजा से। तो हम नहीं बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै, आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहै या कहे गै अकेले नहि हमरा कथी सब कहैया। टिकटॉक तऽ नहि बनैबे। कथी भेल? फोन गरमाइले बुझाइ छै। अरे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहलकै होइत आ तू सुनि लेला। तऽ ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। घर वाला घरवाली कहियै, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कहियै, से वाला बात हो। I love you two. उई दे बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? या बात कर छी बाद में। झाड़ू चल कतऽ जाइ छै? कोन बपहिया ला जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु, बदल के हमर टिकटॉक में मारला, हमरा मारले तो। गैला न गय, जल्दी से खाइ ला देबी तब ने धान काटऽ जेबै। बारकुन के जन सब गेल ले हमरा खाना है पहाड़ बना दे। गे कते वक्त आयल छी? कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ? ये कटनी में रौद में गरमाय है, भोरे बना देबी तऽ बजर की तो चढ़ल है ना भोरे से। हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै, अहाँ करै छियै? बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही। तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबै से? कनका टाइम लग जेतै। चिचियाइ छी कैला? कनका देर रुकबै तऽ नहि होतै। देखियौ हमही चिचियाइ छी, एकर बात सब होइत रहै जखनी तखनी लड़े वाला। इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो, बुझलही ना? दोसर मरद दिन रात झोटम झोटा करितौ तोरा से। आ इहे मौगी है सब बर्दाश्त कैने, नहि तऽ दिन रात कुट्टम पिट्टा करती। गे तो कथी बर्दाश्त करै छै? तो कथी बर्दाश्त करै छै? भऽ गेलै ना। जो चुपचाप खाना बनबो। आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल। आधा घंटा रुकब, हम बना के तैयार। हम नहि रुकै छी, जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे। सब काम करतै ना, अहूँ जन छियै। जब तऽ दोसर खेत में काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै? हम जाइ छियौ बुझलही, आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ। लऽ के एबै? हाँ तऽ कथी है, तऽ हम बैठल रहबै? अहाँ 10 मिनट छुट्टी। नहि 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जेतै, हमरा 4 बोझा तऽ बोनि एतबे हैत ना। अच्छा ठीक है, जाओ जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ हाँ कनिका लेटो है तऽ नहि चिचियाएब, आराम आरे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हौ, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलौ। भोरे भूख लागि गेलौ। आइ रौ आय। अल्लाह डुआ नहीं एलौ, कतऽ रही भरि दिन? मौगी के कोचा में रही रौ। हौ की जान ये आबे हो। अरे देखली निमन का धान दिस पहिले पाइ धऽ लेले केहन छै? आय निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड से के कटतै? है कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही है। हाँ निकला के मन एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ तऽ एते लेट के चलि जेतै? गै दैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है बुझलही, भूखले छी नहि रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ एलियै। तऽ हम कोन खा के आयल छियै? हम तऽ भूखले आयल छै। तऽ कथी की जान गेल भैया अभी तक नाश्ता लऽ के नहि आयल है। कहली आ खाइ के लऽ कऽ जाय वाला बुझलही। रुकै हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हबर हबर। है यही कात आबे ना, ई कात हैया। कोन कात? हैया धर ना, हैया कोन ई पात। कात से करते तऽ नहि होतै। अच्छा ला तोरा जहिया से मन ओहि तहिया से साइड काट। साइड से करैया निमन का धान सब काटि लेलक। हाँ हमारा यह सब पाइ हो देख। देखी अरे हाँ हमरा जगह जब बाजी लगैबे ना हाँ तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ एगो गीत गाबऽ न हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबऽ न, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में अरे या गहना। आइ हौ, आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छ नि हौ? रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा अबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छ, से सब रंग गीत गबै छ। ओइ दैया गै कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बनठा साफे नहि सोहेबे नहि करै हब, किया ने गेलै पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रही ललाइ। देखली हे जमे टिकरी सठा देली, लेकिन हकैम जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ भूखले आयल छी। देखी ना 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खत। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी खटाइ छी आ भूखले पियासले रहै। के दू लेलऽ हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाउ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइक। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घरवाली के तऽ भागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जलखै लऽ के, आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घरवाली टिकटॉक बनबै हौ? अरे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉकसँ लखिया करोड़िया कमैतै से नहि जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक, तो रुक, घोची के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए। रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहतै, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबै कथी कथी कहतै। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना, कैलियै। एकरा लए जमे कुछो आनि देलकै। ओहो सबेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाउ। लाल लोटा हाथ धो साग दे। कैलियै। तऽ सबेरे लकेल लै छै, कथी हाथ में कोढ़ी फूटि जाय? नहि, हम मशीन छी, आदमी छियै। वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने मशीन बुझने चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के भोग बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सने रखली धोची के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ, तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छी तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल अइ की, तऽ कहलियै अठीबा के बजेने आउ ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के? जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनबेला बजबै छै। टिकटॉक बनबला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे, चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। या ठीक। या यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओइ दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला? हाँ, कुछ। आ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी। हम गीत गए? हाँ हाँ, गीत गाओ। तो चालू करिए। हाँ। हाँ, रेडी, 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मन। एहन कोई गाना के होय है यौ? बा। केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बूझी जी स्पीकर फाटल है तो केला बजेले हमरा आइ? ला ला दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबै। एकटा गीत नहीं पिताओ न, ला गा ना। पागल बना क गेल गे प्यार में भटकै छी तोरा ओर गे, किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ देबै। खून बनि रखिया। कथी कथी आँय? कथी कथी है गाय आँय? हम भूखले प्यासले खेत रे, हमरा दम निकलैया आ टिकटक के बोल बनै छै। आँय, खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै। कथी है टिकटक? कथी है टिकटक? अबै छलियै। छोड़ि देबऽ मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल मोबाइल नहि भेज भेट। देबै। तो कथी छै? भैया। आइ दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो, बजल को तब एलियो। तब तो एले कैला मौगी बजबे तो दौड़ कऽ चलि आबै छै। हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले नहि एले? निकल के टिकटक डांस वाला छलिए ना। डर भाग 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 जन पिटा कऽ निकल हमरा घर से। आइ दिन से हमरा घर के आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा के काम काज नहि फुराइ है? हाँ, जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए, खाना बनैया तऽ नहीं लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छै, नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ि दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ि दो ना। खबरदार, मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर। ये ये मोबाइल मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजने ओने छोड़ि देबौ। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहीं करबै, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहि खाइ देबै, नहि मोबाइल देबै। देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। आँय? केकर फोन एलै बे? रुक। हाँ, हेलो। अरे टाटी वाला मसरुआ, तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहैया I love you. Hello, हाँ हाँ जीजा छा हौ केना? मोर बार नहीं धकबै जीजा के, हमरा I love you कहऽ वाला के। हमरा आँय? कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बात। ये तऽ तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै। से नहीं हौ, तू तऽ हमर घर फोड़ि देबे राख। उ ओहने मजाक नहीं करे जीजा से। तो हम नहीं बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहतो या कहे गई अकेले नहीं हमरा कथी सब कथी सब कहैया। टिकटॉक तऽ नहीं बनैबे। कथी भेल? फोन गरमाइले बुझाइ छै। अरे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहलकै होइत आ तू सुनि लेला। तऽ ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। हाँ। घर वाला घरवाली कहियै, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कहियै, से वाला बात ये हो। ले बिट्टू। उई देलो, बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? ऐ, या बात कर छी बाद में। झाड़ू चल कतऽ जाइ छै? कोन बपहिया लऽ जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। तू चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु, बदल के हमर टिकटक में मारला, हमरा मारले तो। जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया। ई गीत सिखलिया ना? गै माय, ये गीत तीत हटाओ। कथी? हे सुनू ना, ई ढवाली है। आ जाओ माउस लेना हो 2 किलो। हमरा माउस खाए के एते इच्छा करे है, सपना में देख लिए माउस खाइत से हमरा मन तो ललचा गेलै। हमरा बुते नहीं होत, हमरा खाए के रहैया तब आलू सबर करू, धन जमा करै छी आ तोरा खाए के तब लाब ले धर। नहीं लेबै? नहीं हम लाबै छी। नहीं लेबै? नहीं। केना नहीं लेबै? हट। हल्लो तने तोरा हम गानी ने पकड़ली तऽ फेर की? तऽ लाबि दियौ ना ओ ना प्लीज। कैला करै छै। देखी तोरा खाइके मन होइयो, कहियो काल हमरो खाइके मन करै। हाँ। तऽ शपथ खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे। तऽ हाँ, अहाँके क्रिया। हमर क्रिया? हाँ, अहाँके क्रिया। हमहूँ तोहर क्रिया खाइ छी, तो नहि आनि देले तऽ तो मरि जीहे भेला। अखन अहाँके खाइके है कि नहीं? हाँ, खाइ छी। हमरो खाइके, हमरा कते मन करै खाइके। जाउ लेने आ, हमरा भूखो लागल है बड़ी जोर से। बाप पेट रे बाबर, भूखनी के बेटी छै गए। तोरा से निमन तऽ बकरी जे खा कऽ पाउजो करे है, कनिका काल बैठे ही जब मुँह चलते रहै, कहै छै मुँह सुखले पेट भूखले। आ सुनू ना। हाँ। आ एकटा बात कहि दै छियै। कथी? जाइ छी माउस लाबऽ। हाँ। माउस दोकान में जायब, लेब आ सीधा आयब। आ रास्ता में जे बतकाहा करऽ लगली ना, हाँ। तऽ हम टांग तोड़ब। हाँ, कथी हम पागल छी जे जहाँ तहाँ गाछ वृक्ष सब बतियाए? हम नहि ओहन काज कर। जाइ छी बाइ मार के रौदा है, लेबै आ लऽ कऽ चलि एबै। से है बतकाहा नहीं करब। भूख एते जोर से लागल है, बाप रे। मसाला वाला माउस खेबै, ग्रेवी और भात बनेबै, कते अच्छा लगतै खाइ में। हमरा तऽ भूख लागल। गे माय गे, हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै? सुकुमारी। ये लडुआ। आँय? ये नहीं, आओ ना। जखन का जरूरी काम है, की काज है? या ना, कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल? कथी है? बैसू ने, कहै छी। ये हमरा काम छलैया, कहू ने। बाधो ने कऽ लेब, कोन काम भऽ गेल अहाँके जरूरी? या कहाँ बैठब ला? तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी, दूर जाओ। बैसू ने इएह जा। हाँ, कह। हम कथी कहलियै? देखियौ ने, काकी पटा धऽ देलकै, हमरा चूल्हिए बनबनी अभी एकटा बना दियौ ने। गतिया गो, एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने, ओकरा मुँह जोड़ि दे, कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए। गे माय, तऽ हमरा बुते कहाँ होई? अही बुते होत हे। हम सुनले छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै या पनकाबू। हमरा ई सब कहबे ने करैया लोक से, तऽ हम कह देने रहिती। हाँ, तब ने कोई हमरा पूछतै केचली बना देलकै तऽ कभी लडुआ नहीं। हाँ, कहियो बुझलै निमन से। हे, अहाँ बनबू, हम अबै छी। ओ जाबे अकेले? तऽ बनबू ने, हम तुरन्ते चलि आयब यहाँ। ताबे बनबू। हाँ, तऽ अहाँ ठीक है। बनैबू नहि रहबै ताबे चलि आयब। हाँ, आब देखियौ कते निमन भऽ जेतै। अपन जेहने पटा छलैया देहने तहिना भऽ जेतै। आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है। आरो बा। चूल्हियो ने। आय हो। हाँ। दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबे ला? तोरा कथी बुझाइ हो? तोरा चूल्ही बनाबऽ के है? नहीं नहीं, मजबूत ठीक काम करे छ। हाँ, देखी ना, कहलकै या तऽ कहिया बना दै छी। भगवानो कौन है, सब गुण तोरे द देने है। ये यार, ऐसे देबा हम। एगो गुण नहीं देने है। कथी है? बच्चा जन्मावे वाला। उहो अरे टोटी वाला कहीं के मसरुआ कहीं के वहन बात बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला के हमरा बहू नहीं है के हमरा घर परिवार नहीं है तो जन्मा के हमरे हुआ का रे गानी वाला कहीं के चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै या जना हम एकर सर सर हो जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के। सही बात कही त बकबका के लगे। हाँ। तो लगतै नहीं, निकाल। चल न, हम घरे चूल्ही पार दिया। कैला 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 पारि देबो तोरा घरे चुल्ही? हमर माय मुँह कान सम्हार में राख। हमर माय नहीं घरे। नहीं हो घरे तऽ नहीं हो घर। बात बजे बाप जेठ कहीं के ओहन ओहन बात बजैया। गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा। ओढ़नी ओढ़नी देबै तो ओढ़नी देबे। नहीं जा ना देबा। बाबू का कहबै ओते बार दम हो तो जो ना बियाह कऽ के देखा देना, तब ना बुझबा। या तीन टा के छेक या तऽ या या तोरो गाड़ी वाला अखनी चूल्ही नहीं रहते बनबा के तऽ चीर के सुखा ला धऽ देती। गई माँ के कते बेर भऽ गेलै, कहाँ गेलै मर्दबा? ना, भूख से पेट बुझाए ना फूल गेलै, गैस भऽ गेलै। माने गई गोरी कहा नमा तोर पूरे बहुत या बा। सपना। हाँ। भैया के देखली हमर एकरा? भैया के? हाँ, देखियो ना, कोनी चली जल्दी आवेला, कहाँ गेलै? भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया। कथी? मनता घर में चूल्ही बनबैया। ओइ कोड़ीबा के हम भेजने छलियै माउसाना के ओकरा घर में, ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबै ला कहने छलियै। आ हमरा की मालूम, हमरा कैला आते घर में आছি त? अहाँ अपने घर में छी, अहाँ जाउ। हाँ। ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै। मन तऽ करे बोर्नी लगा छाँटि दियै। या बदै या बदै, हम देखबै छी तोरा। तो तोरी के कहि देलकै कतऽ रे कतऽ भागि गेलै, बिला गेलै। बक, एहन कतौ बात भेलैया ये आदमी के? एना का मुसिक हो के ने आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै धाँइ दबल बड़ नीमन रहतै गदैया गै है है तो छी तोरा की कहै छल आँय? की कहै छल तोरा मसला वाला ना तो मसला वाला काला नहीं गेल हे देखी ना हे मांस वाला के कि ने ठेहा में छलैया गंदा लागे कहलका कनिका काल रुकल आ तै हां रुकल आता कथी देख, देख, मांस वाला कथी मनसा है माय गे। मनसा है गैया, गैया। आय मनसा हो कोना रे मरना वो तो भूख लागल हमरा पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय तोरा कहलिए मौसा वाला एक साल पा देखी त गई है वो कोने ने मार गई ना गई ओ ना ने मार ना देखी गई या ना कहला मारे छै गा यार लोक सब देखते दोसर घरे मारे छै कथी कहतै कथी कहते दोसर घरे आबे के तोरा कोन जरूरी रे तोरा कहै छले मौसा आनला भगवा हटा जबर में तो पेट ने या my गई जा दिया कतऽ जाइ छियै जाइ छी गोबर आनऽ आजकल भेटबो नहि करै छी बड बिजी रहै छी हँ बड़े बिजी रहै छियै की कहू चूल्ही बनबै छलियै चूल्ही बनबै छियै हँ अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही हँ ये ए, तऽ ये। कहने रहली नहि ये हँ अहाँ आयन गप करै छियै अहाँ घरे लडुआ के पिटम पिटा उठौने घरे गे माय गे चूल्ही तऽ नहि फुटलै या आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै ओकर घरवाली बड मारि मारे है आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या हम चूल्ही बनवला छलियै पठैने देखते केना झगड़ा करे लगलै अंगना में तऽ अहूँ किया ना अहूँ छी केहन आदमी छियै सुनिए जाइ छी तऽ बड़ा समझाबे आबै छी जाइ छी देख। चूल्ही बनबै ला भीड़ भिड़ा दे अपना घर से उड़ जाए अपना लुरि रहे तऽ कथी करबै हाँ तोरा बड लुइर हो देखै छी तोरो जा गोर लगै छी गे। देखबे हे तू देख ले, हाँ, देख देखबे ले। हे तोरा कथी करब हे तनी तू कथी करऽ देखियौ, लगले? बात कहाँ नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहीं करिए के होतो बहू होतो अरे नहीं, बहू नहीं, होतो अरे नहीं। बहू होतो हमरा चूल्ही कहल- पारे लगली ओकर सुनना गप समाज के काम जे नहीं करे तऽ लोक ओहो रे ओकरा कह दिते हां ताहि दुआरे हम आ केलियै घर वाली के काम नहीं करबी पहले घर वाली की गांव समाज ना आँय? पहिले घर वाली तब गप समाज हो तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने मार दे ए गे माय गे गए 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 बता दे ए। तोड़ देलकै ग देखबे तू ए आके निर्लज लाज नहीं होइया आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहीं लगै हवा तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै त बीच में रोकली टोकली कैला आय चूल्ही पारला हमर घर वाला कोनो यहाँ के दियादनी है आय तहन एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग नहीं कैला यहाँ दरमाहा दै छियै काम कराबेला आय तब नि केकरो जरे यहाँ के मोल मेल होय हवा गांव समाज ए में की यहाँ के बड़ मेल होय है गे बड़ माय गे, मेल चूल्ही फुटलै तो? कि नहि, हमरा तऽ कुछो नहि चूल्ही फुराइ बचा देली ओते माय मारल कहिया चूल्ही बचा देली अरे अरे देखी देखी बना ने चूल्ही बचा ये कैला मारै छियै कैला दर्द होइया दर्द होय तऽ हमरा मारै छी ओकरा झगड़ा करै आय, छी चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है हाँ एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब हमरा घर फकरा में नहीं है नहीं गीत है गीत कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना ऐ कत गेलै टाटी वाला रे क्या साल बच्चा था लाख या my या दैया गे केरा भेल मेरा चरवा टोटी बोल आय आय दाऊ मार दे काके आय बाऊ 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 नहीं मार दे गई वर हेलो भाई हम अगला मारला हां आय हमर बाप घर वाली तोरा मार तो हमरा मारबा आ दिमाग रहा सनका बता भगल दुनू प्राणी हैं एरे मुके खैन देलका ए बच्चा के कपड़ा सियान के कपड़ा दुपट्टा साल जार के कपड़ा ले जाय जाइए ए, खाली हल्ला करबे ठलबो करना हुची है ए अहाँ नहीं बचू कह देली चुपचाप रहो ए मोट कपड़ा पातर कपड़ा रटौटी वाला रे नहीं समरे हो तो केला आबै छै हम स्टाफ राख लेतियो ना बहू का एक नंबर के बहू का एक नंबर के ए ये ये पोती ला ला लिउ ने ये तोरे एक एकटा ये ये ले ये ले जार के कपड़ा ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुबिस्ते ये ले ये ले जाओ ये जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एक बेर भरि दही में आय रिकॉर्ड कर दही मुंह कैला है आय है कथी छै ऐ लिउ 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 कपड़ा लिउ आबि जाय आबि गेलै आबि गेलै सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ ई के है नौकर है ऐ ऐ मालिक छी हम वरना नहीं बाजब बुझला सुनू ने ना मुँह बौआ सम्हाल ये के बात कर ये छोटका बौआ हाँ मुटकी कथी रे रे सामान लिए के होतै ले भागै से। अहाँ के ले बजै छी कहने चुप मारबो मुँह में आ गिरा देबो गुह में, बुझली ही? भाई कोन आदमी है? सुनू ना, अहाँ के कथी लिए के कहू ना। अरे गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दही ना। हाँ या लिख। उ नहीं लेबे उ वाला गंजी, काली गंजी जन के तो वो हेबे है त के ले छियै? नया लेबै त उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र है। बउआ लागी है, बउआ के बाप वाला गंजी ना है। ए ए 60 शर्टो नहीं है, छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पेंट। अरे गारमेंट के दुकान है ये। भाई कहै छै खाली छोटके बउआ लागे एखन। छोटका बच्चा के कट्टुक है, गंजी है, जंगिया सब चीज है। तो जंगिया लेबै दियौ ने, जार के देखियौ ने, एक पे एक सामान सब देखियौ। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब ल जाउ, एक नोर गेला। बियाह भेबे नहीं केले त बेटा बेटी कत से होतै? लेब कि नहीं लेब से कहू ना। लेबै त। हां त लेबै त जार में अहाँ गंजी कथी खोज अबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल। मैं जाइ छी त कैला टाइम मार पास करे करी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ, बादाम छी। कोई टाइम पास करे वाली बुझाइ छी। निकल त निकल त निकल त। कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै त नहि आइ। हम बेचबै। चुप, तोरा बजक अधिकार नहीं। दोकान बिजनेस हम खार केने छियौ, हमर पूंजी लागल, हमर भाई देने हन अथी पूंजी के लागी पैसा। चुप चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू। ये कट्टू गंजी कथी कहे सरबार से लेस टरेक लियो ये। चल चलो ये जार के कपड़ा, ये ट्राउजर लियो ये, ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो, ये अपनो लियो बच्चों के लियो। ये लियो लियो ये ले ये ले। देखो कोन ढंग के मौगी है गए, बाध वन में गिर गया हे बाप बाप का घर है ये सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। ले जा जा। कोन ढंग के मौगी है गए? ले जाए जाओ जार के सामान, स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर जाय छै। अपने के? अपने के हमे गांव के घरबैया छियै, ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है, नाइटी लेबै? सुआ तोरा त बजक्कर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ, ओहि बाध ने जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै। हाँ, लेतै नै? मौगी औरी छल। उहे बात हम कहै छलियै कि चुप। या। नाइटी देखियौ, ई नाइटी है। हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भ जेतौ। अरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दौड़ जा घरवाली के बजबै छियै, पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना हे ट्राउजर लियो, जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ त दियौ। छुबै ने त केना बुझबै? लड़की सबके सामान है। त लड़की के सामान नहीं बेचबो? बेचै छी तुम मर्दवा अच्छा, छै। लेबै अहाँ, लेबै लेबै। हां देखियो दोसर के रहती ना त 400 रुपया, अहाँ के 250 रुपया। दूर जा, मुंह तोहर बड़ चिकन हो है, सिखबे नहीं छह ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेतै नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? देखा देना बार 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 बजे, कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है? ना, सुनू ना, त बौआ है घर में? नहीं है। त बाप है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं है। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। त बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है त घर में कल रहे छे तो। त कहले कोई घर में नहीं रहते त हम फकर के मर जाओ। हाँ हाँ? लेबै त लेबै, नहीं त चलो, ए, चलो। ए, लेबै हो, चलो, कोन ढंग के मसबा छ तो? मरছে। है? हाँ, हाँ, लियो, कथी लेबै? केना बहू के पाँजा में छ? हमरा सबके बहू यदि पाँजा ने रखते त तैया थोड़ि देबी। ए, अच्छा, ट्राउजर लेबै, ताहि दुआरे घर में क्यों न हो? ए, ई ओढ़नी केना है? वो हाँ? कनी महंगा है। केना? वो 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? तो 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै, हाँ, 100 तऽ रुपया दऽ ने दियौ। देबही? कथी? 100 रुपया ने। 100 यहाँ रुपया के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हाँ, तऽ कहले तो हमरे बाऊ घर से होके तोरे बाऊ घर से हम देखऽ गेलियौ वा। हाँ, तो छोड़ दे, नहीं लेब तो चल। हाँ, तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि दी। तऽ लिउ ना, 350 में लेबै? नहि, खोलि कऽ देखा ना पहिले, घिच ना एकरा। ई वाला निकाल ना, ई वाला। निकाल दै छी हम। लिया वाला आदमी नहीं, ई झूठे के ठकी हो। आई लडुआ। हाँ। ये ओढ़नी लै छियै दुर्जो ललितगढ़ रंगे नहि देखै छी ये एकटा हमरो कोन लेबै तऽ कहू ने तऽ जे तऽ करिकबा ने ने रहै ललितगढ़ कनि झक झक करैत रहै ई लियौ ने ई कते चिकन है देखियौ गुलाबी के हो गे बड़े नीक लगै कते चिकन है देखै छियै दुर्जो हमरा पर नहि शोभतै ये एकटा हमरो किन दू ना आँय? कोन लेबै एकटा हमरो किन दू ना कैला यहाँ के हम कैला कीन दू अखने लोक सब टोलबैया देखते कहते एकरा संगे कथी है जे एकरा कीन दिए आ लेबै के अहाँ अपन हाँ कोन लेबै लेबै लाउ छै? लाउ लाउ लेबै, लेबै? ललितगढ़ रंग ला ई कलर देखियौ तऽ दुर्जो मसमाती रंग हम नहि लै छी तऽ कोन लेबै ललितगर ले ललितगर दहियो ना या लेबै ई लेबै ई ई लेबै कोन रुकू ने रुकू ने हम दै छी ने हाँ। समटमे में कते टाइम लगे अहाँके की पता हाँ ई वाला दियौ देख ये बड़े नीक हब हमरा ई वाला किन दू ना हम कारी छियै नै तऽ बड़े हमरा पर सूट करतै हाँ सूट करतौ देखियो ही मर्डर नहि भऽ जा ला लो लेबै हाँ या किन दै है केहन लगे है बड़े नीक लगै है ठीक लगे है हाँ बड़ चिकन है लाओ 350 रुपये ला जबरे ओठल काटी यहाँ क्या बो है यार आँय अहो तू अरनी ओरी छ कथी अभी बड़ तऽ ध्यान देलियो हम बड़ खराब कथी सब बतियेलही है नहीं कुछ कथी नहीं नहीं ना ना बड़ बढ़िया लगी है आँय केहन लगे है केहन लगे है तऽ हंसले हंसले कैला बरहन झटा हंसले कैला कैला हंसले हंसनी ह आँय कैला हंसले लेबै के अहाँ जाओ हमर घर वाला का कान फोड़बै जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो हंसले आ कैला से बात क्लियर कर ओकरा एकटा जोक कहलियै कोन जोक कहलियै हमरा सुना आ घर वाला घर वाली वाला जोक छले तो नहीं छले सुना वाला लेबै कि नहीं लेबै से कहू हँ गे ओना कैला हाथ दै छै आ उ लऽ गेलै या दे दियै जा देना ओनी घर है ओता घर है जाओ पकड़ के थूरा मुगी मार उ घर वाली नहीं छै ने अहाँके नहीं हमरा कोई नहीं है बियाहो नहीं भेल है उ कथी कहै छलिया बोले ई किन दे है ई किन दी नहीं सुन लिया तऽ दूटा भेलै दूटा कत दू गो के पैसा खाली बचबो करब लोल पकड़ के चीर देलहुँ टोलबैया के हम कथी जिमा लेने छियै गै माय गे कथी करै छियै कौन दे दी कथी के ढौआ तऽ एकर लाउ ने दूटा और नहीं के तऽ एकर लाउ तब एगो साँय कहै कुछो तो कहै छै कुछो एगो के लेबे तऽ देब दूटा के दूटा के केहन के ओकरा पकड़ के आनू हम एकरे जिम्मा लगेल कहिया तऽ दियौ दुनू के है तऽ हम की जान गेलै दुनिया लोग कहते जे जिमा तऽ जिमा लऽ लेबै हम है तऽ हँ कथी कहलियै। छोड़ि देबै हम कहलियै छोड़ि या देबै हम? नहि कह नहि देबै कि नहि देबै नहि देबी तऽ इहो छीन लेबै ला गौरिया गए गौआ तो केहन तऽ छै रोन देबो है कथी बोल छो रोन देबो है देखला मरद छा से छोड़ि दै छै जानी रहितै तऽ चीर दितियो कथी रहती तऽ चीर देती ऐ मारे दम हगा हगा भरायब हम ला यानी माय गे जो पेचा पे रह से कहि दै छियै तोरा ढौआ चाही ने तऽ बैठा कथी सब बिकायल है सामान सब है। क्या है बड नीक नीक ओनी से देख ना बौआ के ओहि साइड से क्या है अहाँ दाम नहि बाजू अहाँके दूगो ओढ़नीके चाही ने हम एहि सौ तीन सौ लड़ि कऽ लऽ लेबै लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त अहाँ नहि बाजब दाम दुनूके तऽ पर पाइप दिया देब हाँ हाँ दिया देखिए देखिए कोन कोन हुआ ओढ़नी बड नीक लगै है ओ ओढ़नी नहि ले जा ले देखी ने ई ओढ़नी निया ने कोन दाँतिए लागि जेतौ देखबी तऽ दाँती लागि जेतै हे देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर माय गे कते चिकन दुल्हन जकाँ लगै छियै रिएक्शन के ही बड नीक है बड़ नीमन है एगो जाके एक बार हम लेलियै हमहूँ लेलियै या 1700 ने आ कथी कहैए एगो मनसा सेहो लऽ गेलै या आ ई 1700 के है अगर जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है देखी ना मोलायम बड़ी सीधा ले भेल बढ़ जाइ है हाँ बहुते नीक कहलक जा बहुत कतऽ के? कहतऽ बा कोई मार्केट में देखतै जाय ना तऽ छौड़ा सब यूं यूं पटि जाइ हाँ हाँ ई दुपट्टा लगबे यूं यूं एना गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मेरे कोन कनखी मारल हम छोड़ घर कपड़ा धर देखियो ने कपड़ा ब्रांडेड है की ला ले ने ले आरो कथी सब लिए यारो जे लेबे से 1700 के ई भेला हाँ आ यारो कथी लेबे उ सब अहाँ के समझ से बाहर है उ लऽ के धिया जाउ ने। पुता वाला है हाँ 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही बड़ चिकन लोग लू पाइ लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के ये लैया कते ढौआइ ने एहिमे 2000 लू दू सेर के वाले 1800 के जो नीक है ना हाँ, हाँ, ठीक। बड़ चिकन बड़ है। चिकन बड़ चिकन भेला के दिमाग देखली गे दिमाग तोरा तऽ पागल छै जब घर वाले जेना कोई फकरल है तऽ रोड नहि देखै छी घर नहि देखै छी आ बाधो में डिरियाइ तऽ छै सुनू ने उ तऽ ठीक है एक ढवा दऽ भाग जो 1700 दिया देलियौ आ बेसी नहि बाज 400 रुपया छलै कहने देखी कय गो ओढ़नी भेलै, एगो ओकर दाम भेलौ, एकर दाम भेलौ, चल चल ओकर चल दाम एकर भेलौ, मूड जनी कहूँ नहीं बदल जाए। चल ना, चल ना, आ जार के कपड़ा ले जाई जा जाओ ये। घूस उ- उ घूस हमर नहीं दे, घूस हमर नहीं दे। घर वाला के पहिरल छ। हाँ जो घूस कहने नहीं जे है 4 दिन पियन हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारे खेली ना, सस्ता सुभिस्ता ल लेली। हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से बता के ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं, मिलने का मजा तो रे भाई। आएगा। ई ओढ़नी कतऽ से लेल हौ? तोरा दिमाग नहीं हो। देखी लोग मार्केटे जाके बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं। हाँ। गाँवे ने मार्केट आयल छलैया, वही ने किनलियै। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी। हाँ गुड। आ चिकर चिकर के बजै छलै। हाँ ओकरे से 400 में देलकै। भाइ, केहन बेवकूफ आदमी छ। ए, हम कतऽ से बेवकूफ? 400 छलै, 350 रुपया हम देलियै। उ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै, सेकेंड हैंड ओढ़नी है। अरे केना कहै छी? हम देखलियै ता। अरे गम कहिए नया कपड़ा जकाँ सुंघी ता। आइए गम के हे, आइए सुंघ के हनुमान। घमाइन घमाइन गह दइया। सेकेंड हैंड कपड़ा है। ग यूज केना केला। के बेट खौकी के बेटी हमरा ठोकि लेला गय। हाँ अब तो देख लिए, हमहूँ पूछलिए कपड़ा सपड़ा दिया। तऽ तोरा पहिले नहीं आबऽ चाही। तऽ हम केना आबियै? भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से। कहाँ? गनही वाला कहीं के तो पहिले कहिते अखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल। आँय चलि गेल छलियै। बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी, हमरा दिमाग ए, नहीं सुधुआ है। बुधुआ। तऽ कैला नहीं एलै हँ? आँय जो ओकरा तकने आग, तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ।